कथी करू भनसो भात करे हमरा मोन नहीं लगैत रही हो एको रत्ती। कनिया कथी? दे ने कनी खाय ले, बड़ जोर से भूख लगल है। हम खाना नहीं छी बनेने आ सब दिन आके ठेका नहीं लै छी की छोटकी ला जाओ छोटकी देत खाय ला। कनिया मोना कैले बजै छै, तू ही दै छ खाय ला सब दिन तऽ तू ही देबह कि नहि? यहाँ के कथी के टेंशन होइए आइ? हम छी खाना नहीं छी बनेने तऽ हमरा ओहि के टेंशन होइए। अहाँ तऽ छोटकियो घर से चाटि लेबी ने। ओना कैले बजै छ? तऽ केना बाजू? छोटकी, छोटकी कला मुचियार छी बोलो से। कनी खाय ले तहन ओना कैले धरे के बजै छ? हम खाय ला के कदा से दुकान पहिने जब जटकी ला खाय जटकी बनैने हो त हमरा पे मुंह उठा खाय ला कहेला। हे कनिया, जेठकी नहीं बनेना है खाना, तोहर देह में तऽ बड फुर्ती छ, तू तऽ 8 बजे खाना बना लै छ, कनी दऽ दह ने खाय ले। फुर्ती है त हम अपना बना के खाय के जब चाटे लागल में छिपा ला के हम आए ओहो में पहिलका भात के जब चाटे ला हम आए। कैले दुनू टा एना बजै छ? कतऽ जाउ हम खाय ले? तू ही सब देबन हमरा खाय ले। हम कया दुआरे खाय ला कछल पहिने जे छल से हमर जेठके बेटा पुतौ छल त जेठके बेटा पुतौ जब खाय ला हम कया देबा के खाय ला आए? आ बेसी जेठका पुतौ आ जेठका बेटा नहीं करू की हम केकरो नाम चिंता नहीं ले लिअ। आई आई आ भोरे भोरे हमरा संगे झगड़ा करबे लाइली चलि गेल उनमे जा झगड़ा करबे लागे बुढ़िया भोरे भोरे उठ के चलि आबे। आ हमरा पर में केला खसा दिलिए कन्या आइ आ गोरा टूट जेतै त अहाँ दवाई कर देबै। पहिने जे कहै छली जे से हमरा साउस से आ आब केला कह के खिबे सकै छी? त अहाँ अपना पर में खसाउ आ मार पीटू हमरा पर में न। हे कन्या, तू सब झगड़ा नहीं कर बुझल, तोरा सब के आइ हम जब बाल भऽ गेलियै ने। अहाँ झगड़ा करबै छी हम सब ठीक झगड़ा नहीं छै, करब। नहीं कोनो बात, हम ही काल भऽ गेली, जकरे हम जन्मेली तकरे लागी काल भऽ गेली। देवे भुनाटी धोले ना जरा छल धन संपत्ति त यहाँ लोभ कइले छले आ बुढ़िया बूढ़ भ गेलै त पठबै छी ओली मा खेल के आइ। एक अहाँ के देह में घुन नहीं धरत आइ भुनाटी नहीं धरत आइ त घर में लोभ नहीं हब से। चुप चुप तू सब ये कर खाए खातिर तू सब झगड़ा नहीं कर, सबके संपत्ति फाट देना छे ना, सब अपन संपत्ति में ऐश मौज हमरा कर। के पूरा जमीन छी धऽ देने नै ओइ से हमरा कोई एगो छोटकी आ बात सुनो बिची। छोटकी छोटकी बेसी नहीं करू कह दै छी हम। आ कह दै छी कनिया हमरा से बेसी मुंह नहीं लगावा कह दै छी हे। नहीं छलका के खिबे के रखले बुढ़िया के रखले गाड़ी घर में। आ यहाँ खिया दे के कथि भऽ जात हाथ में लुरा पकड़ ले। हमरा के लुरा पकड़ पकड़ त अहाँ के देह में घुना आटी लखवा पकड़ त ओहि के देह में घुना आटी हमरा से मुंह लग बज से द्वारा सुखा गेल छी की। आ त अपना बड़ निमन होब त निमन छी त कथि बुझा के हम ने बुढ़िया के ने बहुत दिन अपना में खियली की अब अहाँ अपना में खियाब। जब भत्ता लिए के रही हो त बुढ़िया के शक्ति आ जाइत छी आ भत्ता लियल हम त ठेल देली बुढ़िया को निमन। हम जति भत्ता लेने छली ने तति हम खिया देली। गे ओना करबे ने त देबे तोरा आम नहीं लगतो करते बुझला घर में धन नहीं रहतो। बेसी घर में धन हवा त खियाबे नहीं होय हवा सारा खिया खिया जा तो खिया ठुसो न तो आई। जैसे हमरा जब बजो त मुंह में चप्पल घुसा दे मुंह तोरा मार से खिया के सुखै भागो त देबे दम न आवे समझ झगड़ा कर उठा उठा में पटक लियो त हमरा कह जा पहिने पेट खाऊ की बेटी नहीं ता। भूला छी? हां कनी बेटा भगवान कथि भेल? कहलियो कि कुछो दऽ दे ना दुकान से खाय ला। कथि ले पिला ढोआ? ए बेटा भगवान नहीं है हमरा ले। ढोआ नहीं तो मुंह उठा के कथि ले आइला हाय? तू अपने तरफ से तू खुआ देना। हम अपना तरफ से जब जब ढोआ छुट्टी हो तो बेटा पुतोह के जाचे दिए आई अभी एको रुपया नहीं दे हो। नहीं तो एक पुतोह तो कैला आइला दुकान पर चल निकल। सब दिन के नटंकी है बा बेटा नहीं दिए त कहियो पुतोह नहीं दे हो। बड़ी कैसे को भूख लागल हो। ककरो से मांगे छे खाय लो कोई नहीं दे। कथी बात? डमरू बुआ से मांगे छे तो देबो खाय। डमरू बुआ ये है बुआ ये हम छी सब तही वाली। कथी है? भूख लागल है बड़ी कैसे के कनी दो तू कुछो खाए ला। भूख लागल है त घरे खाइम ना सच गेले हमरा ये सब ओरा खा लेलकै। घर में नहीं देलकै कुछो सब खाए त मांगे छी लोग। ए त नहीं देलक त हमरा केला सुनाबै छी। जाओ रे जाओ अपना घरे। अब ये मुंह उठा के मांग। गिरल है। ई तऽ दोस्त माय बुझाइए हमर। माय गे, माय, माय गे, उठ न माय। बाबू बाबू, केना बेहोश हो गेल ही। उठ ना, चल तऽ घरे चल तऽ। क्यों चतुरी मौगी है, पैसा ल ले, खाए ला नहीं दे बुढ़िया के करती बने ये चटबे तो बढ़िया, हमरा तो ये बढ़िया लगे है। ए भौजी छियै? कथी होइ छै? कतऽ जाइ छियै ने? जाइ छी बोनी घुमे ला बाजार में। घुमे ला? हाँ। देखने छी लिपस्टिक विस्टिक पतने छी आ सासु भीख मांगे अब दूरे दूरे। हमरा बेसी ने दिमाग खराब कर कह दै छी हम। हे सासु भीख मांगे लाज नहीं लगी अब एको रति? आय हे लाज लाज के बात नहीं करू, हम बेसत्तर के गायर पर के धऽ दे हम, कह दै छी हम। बढ़िया बात कहै छी तऽ उनटे हमरे डटे छी। आय ओहि दुआरे कि नहि लोक के जते साँच की तते आँच लगी है। आय आय आ हमरा के छी साँच बात कहै वाला, साँच बात कहै वाला। आय कैला भी आब हमरा ला भीख मांगा आय ताहि दुआरे कहै छी, आ कहै छी तऽ झड़ि के नहीं लगी अब। हमरा कुछ नहीं कह सकै छी, बुझले जे कहे के जाओ सुखले के जाओ सुखले चुटकी पर के ना घिस राख, बुझली ने? हे हम केला जाय कहेला कहावे लागे, हम देखले तोरा आय तऽ कहि देलियै, बुझली की रे? भत्ता लिएला सके बुढ़िया खिबेला नहीं सके। आय ए अहाँ सबके घर के बात के मैटर नहीं, जाओ वो नहीं देखलिए तऽ कहि देलियै। तो कले जाइ छी टोकला हमरा से। नहीं टोकबा। आय रे तू के छ हमरा कहे वाला रे? हमर घर वाला तो कुछ कहबे नहीं करे है, जाय पर हमें अब टोकेला जतरा खराब कर बजर खसुआ टुनकी वाला कहीं के। फोन मार के फोन कलक कोनी छ तू खबे तब न देह में ताकत तो खो तो पहले तू ले खो पहले, खो तो पहले खो, खो ना तब तू देह में ताकत। तू रोड पर ले गिरल आय, भाग से गाड़ी घोड़ा जे चल जेते तभी पिचा देते, कथी होय तू से कहता माय गया कथी भेल हो कहे ना? कथी के एकोटा पुतो हमरा खाय ले नहीं दैया, आ रोड पर जे खसल छलियै तऽ भूखे खसल छलियै। गीता? चारि गोटा से टोला में खाइयो ला मांगली तऽ कोइ लेकिन तेना तू हमरे घरे चल जेते। कथी कहै छौ? घरे घर आबै छलै लेकिन नहीं आबि सकलै, बेहोश हो गेलै। एगो बात कह दे के माय, अब भैया सब न फोन करी छु न हाल समाचार पूछी छु तोहर? सब फोन करे लेकिन एकोटा मौगी ने बात करत है। छोरा सब खोजतो रहे छै हमरा तऽ कहै छै ओतऽ गेलै माय ओतऽ गेलै, लेकिन अंगने मे रहै छियै। ई बात तू का कहियो हमरा कहले के कहियो कहले तू हमरा आय एते दिन से अबित रहले। अच्छा पहले तू खो निमन से खो तब बतियाएब हम। न कान न कान तू खाए बेर में न कनी छी गमाय, तू खो ना खो ना, आइए तो ओकरा सबके भेंट करा देबे हम। बुझाय घर में नहीं लोट पड़ छी, लोल जे चमकित रही है। आइ के खाना तुरंत नहीं निक नहीं लगी छल हमरा, तेना बुझाय करू करू खैती माउस, आ माउस के नहीं रोस्ट बना के खैती तऽ कते बढ़िया लगितै। जा छी 1 किलो माउस आनि लेबै आ रोस्ट बना के खैबी से खैबी तऽ खैबी, नहीं तऽ काल्हि आ। खैबी। ए भौजी प्रणाम। खुशी रहू। कहलियै कथी? कि झोली उड़ गेल हबा अहाँ सबके? तू कहला हमरा झोली उड़त, अहाँके उड़त? झोली जे न उड़ल हबा तऽ माय के जे नियोनी जे भटकबी छियै आ भीख जे मंगबी से निमन लगी अहाँके? हाँ निमन लगी। निमन लगी? हाँ। ए, ज्यादा ना बात करू हमरा से, कह दै छी हम अभी 4 आदमी के लाइव बोला के अभी हम की से की कह देब हम। कथी अहाँ करब से? 4 आदमी के केकरा बता के ओकरे संपत्ति पर राज करै छियै आ ओकरे घर से छी बाहर निकाल ले। हाँ तब देखियो बौआ, 1 महीना हमरा में खैलके, 1 महीना के दोस्त में नहीं खाइ सकी हबा। आय के दोस्त दोस्त में- दोस्त करे तब से? ए, दोस्ती निमन ये रहू ना। कथी बजली, कथी बजली तक चटिया रे? एक चोटी के बात नहीं सुनू तो दोस्ती नहीं, हम कहै छी कोई चीज के कमी न हबा अहाँ सबके, आ ई सब जे रही छियै अभियो ई सब एकरे कृपा से अहाँके मिलल हबा। आज जे दोस्त विदेश में ढौआ पर ढौआ छपिया से के पठल के ओकरा विदेश? माय कर्जा आनि के देले ढौआ तऽ गेले, आ तेकरे अहाँ रने बने बौआ भी छियै, खाउ ला नहि दै छियै अहाँ सब। देखियो दोस्त अहाँ, ई तो हमर गलती नहीं है, बुढ़िया के गलती है। भत्ता जे छूटे है गिन गिन के दई सुखैलिया के पैसा। हमरा सुखैलिया नहीं एक आदमी के बोले बोले दियो पहले, एक आदमी के कहू त दोस्ती नहीं। बुढ़िया भत्ता छूटते तो ओकरा दै है, हमरो दीदी फाट के तब ना हम दीदी बुढ़िया खाइ आइ के दिन में, आइ के दिन में तो दुख नहीं ये कर भत्ते लागी मरी छियै अहाँ सब, भत्ते लागी सब ढौआ खाती मरे है, सब ढौआ खाती। दोस्ती नहीं एगो बात कहू तब, हम तो बुझली कि जेठकी ढौआ के लोभी है, अहू होने बने चाहे छी धीरे धीरे लोभी है बने पड़े, बुझली नहीं दोस्त अहाँ। ए तो दोस्त के ढौआ कम पड़ जाय छै, दोस्त के हमरा बतियाए पड़ती, दोस्त से हमरा आय नहीं बोली फुटिया लगाइए अभी फोन दोस्त के हम अपना। रुकू दोस्त, आप फोन नहीं लगाओ अभी, पूछू मोर बात। देखो भत्ता जे छूटे है तो बुढ़िया के एक महीना ऊ खिबे है आ एक महीना हम खिएबे से, तो भत्ता छूट एक महीना के भत्ता ऊ लेते, एक महीना के भत्ता हम लेबे तब ना ए खिएबे। तो वो आप ढौआ लेके अहाँ खियाबे, उहे बात हम रहली दोस्त से बतेले, कई दोस्त के फोन करके कहिए हम। भ गेलै, नहीं करू ने दोस्त फोन। तो सुनू न जे करू तो आई के बाद माई के ख्याल रखबे कि न निमन से? रखबै कि केला आ ढौआ मिलो चाहे न मिलो, बुझलिए? दोस्त हम बुझि गेलै, हमरा ढौआ नहीं चाहिए, सुखैली के ढौआ चाहिए, सुखैली के देते अपन आ ढौआ। देखो बार बार हमरा के निके सुखैली कहला, चुप कह दै चुप। छियै छोड़बी देखियौ, अहाँ नीक सोचली, ढौआ लेके कथी होती, माय बाप के सेवा करै छै तो स्वर्ग से न्योता आबै छै आदमी के, बुझलिए? आ बेसी लोभ करब न, लोभित आदमी के जीवन में कहियो पूरा न भेलिए कोनो चीज, बुझलिए? माय हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दू की आ हमरे लग रहब, आब नहीं जायब ओकरा लग, बुझली ने? हमहूँ बुझै छी कैला रखै छी से ढौआ के दुआर लोभ से। हे हमरा ओते ढौआ के लोभ नहीं, बुझली ने? भत्ता छुटतो नहीं बुढ़िया के तो तोही राख ले ढौआ, हमरा नहीं अहाँ के चाहिए। दिमाग में न घुसल बा, ढौए ढौए पर जाइ छी अहाँ खाले। तऽ भने हमर दोस्ती नहीं कहल कि जे खियाए, लेकिन बिहान भेले हमरा माई के मन उन जे खराब होतै तो अहूँ के देखे पड़त, दुनू के मिल के देखे के हब। जे महीना में जब पैसा छूटते से के रखती? जते ढौआ आब छुटतो माई सब तो अपने लधैले रही है, बुझले? आ जे बाद में दू हाथ सेवा करते ना, जेकरा पर दया माया हमरा माई के लगतै ओकरा दे देते अपन ढौआ। हम तो बुझै छी जे छोटकिए के पैसा देते आ ई बीमार तमारी होते ने तो हमने इलाज उलाज कर देबे, ए, दवा नहीं देबी। उल्टा सीधा न बोलू, कह दै छी हम अभी अहाँ के घमंड न उतरी है न तो चार गोरा के लाइव बोला के अभी चार गो लोग में बेइज्जती करब हम अहाँ के। कते चार गो लोग में बेचे त हमरा करबे? कते हमरे घर में न छी अहाँ के, न तो दोदरा तो फाड़ देती हम। अहाँ के छोड़ दे। हम कथी कहै छियौ, छोड़ दे, कतौ नहि रहबै हम। ये माय अहाँ का चिंता लै छी? ए, हमर दोस्ती नहीं हो ना, दोस्ती नहीं रखतो हमर। दोस्ती हमरा देखै छी कते महान वृद्धाश्रम छै। हम ओतै रहबै। ये कहिया जेबे वृद्धाश्रम में अभी तू? ओइसे बढ़िया हम अपना घर नहीं ले जेबू तोरा, वृद्धाश्रम में जाय देबू तोरा। हे दोस्त भ गेल, आब हम रखबै माय के, उने दवाई करते ने तैयो चलते। हां एकर बोली छोड़ दऊ चाय खानदान से, जते ओकर पैसा छूटत नहीं सब ओकरे दऽ देब, हमरा नहीं जाओ चाहिए। कह दे छियै। ए, त अहाँके तऽ एक ठोप दिमाग न बा, माय बाप के सेवा तऽ लोक ओहनो करै छै, ढौआ के लोक करै छै। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ देते दोस्त, चलि ठीक घरे। है तब हम जाइ छियो माय, हाँ, जैते। बढ़िया से रहिया, कोनो तकलीफ होतो ना तो फेनु चले हे तू, डरैया सीधे चले हमरा ला। सुन हे ई जे कतू कहतू ना तो सीधे तू चले हमरा कहे, एकरा तो ओहि दिन कोदारी लेके काट देबे आ जेल में चलि जेबे खुशी से। एकरा तोरा बुझा छोड़ दे, हमरा कोदार से एते काटे तोरा हम जाके खाने पीने छी। आँख कला कोदार रख काटत से। आ बेस हमरा लतो बजना कह दे छी बुढ़िया, हमरा घर में नहीं आ कह दे छी। आ आ बुढ़िया बुढ़िया के खाइ छी ने ओकरे में खाइ। बुढ़िया के कुछ कहे सकै छी, कह दे छी हम, आब हमरा ले ले, हमरा ले छल तऽ ओइसे धाक धमकी जमबै छलै। कनिया चल, अभी जे ढौआ के गर्मी चलि आयल है ने, ढौआ के गर्मी तऽ तू ओरा ले तो ढौआ के हमरा ढौआ के नहि करऽ झगड़ा।